नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। धनुषा के महेंद्र नगर में 2042 साल में एवरेस्ट पेपर मिल स्थापना भेल छल, जे बहुत लोग के रोजगारी देने छै। मुदा धनुषा आ महोत्तरी के सर्वसाधारण के लेल ई उद्योग अभिशाप बनि गेल छै। ई पेपर मिल 33 बरस निरंतर विषाक्त केमिकल युक्त पानि नदी में विसर्जन करैत आबि रहल छै। मिल से निकलल केमिकल युक्त पानि धनुषा महोत्तरी से लऽ कऽ भारत के सीमावर्ती क्षेत्र धरि नदी के कोना कऽ विषाक्त बनाबि रहल छै। तऽ आयक कार्यक्रम में एवरेस्ट पेपर मिलक रियलिटी चेक कऽ रहल छी। आदरणीय दर्शकवृंद, जन सरोकारक निकाय आ स्थान सभक रियलिटी चेक करबाक क्रममे अपन टीवीके टीम पहुँच गेल अछि महेन्द्रनगरके पेपर मिलके पछवारी साइड दने बहऽवला जे नदी अछि जी, औरही नदी कहिके नामसँ जे प्रचलित नदी अछि, ओहि नदीके वास्तविक अवस्था की छै से देखऽके लेल हमसब एहिके बारेमे रिसर्च करऽ जा रहल छी जे वास्तविकता की छै। दर्शकवृंद, तऽ हमसब अखन नदीके जे दृश्य देख रहल छी अपने सब, एहि तरफ पहिले देखियौ जे आदमी सब बर्तन लऽ कऽ जाइत जे बच्चा सब नजर आबि रहल अछि अपनेके। तकर बादमे ओतऽ आदमी नहा सेहो रहल अछि, तऽ बर्तन मजनाइ, नहेनाइ सब काम ओहि कात जे देख रहल छी अपने सबसे साफ पानि जे ओ नदी जे आबि रहल छै, औरही नदीके साफ पानिके दृश्य अपने सब देख सकै छी। बर्तन माजऽ लए आदमी एहिके आसपासके स्थानीय बासिन्दा, एहि टोलाके आदमी सब सेहो ओहि साफ पानिमे जाय पड़ै छनि, जबकि इएह साफ पानि जे अपने सब देख रहल छी से एतऽ आबिकऽ कारी भऽ जाइ छै। देखियौ, ओ जे अपने सब देख रहल छी से साफ पानि छै, आ एतऽ आबिकऽ ई जे गन्दगी अपने सब देख रहल छियै, ई कारी पानि जे जा रहल अछि से ई अपनेके एहन गन्दगी आ विषादीसँ भरल ई पानि जे एहिमे मिल रहल छै से सम्पूर्ण पानिके, साफ पानिके स्रोतके जे छै से एतऽसँ ई एहि नदीके ई गन्दा कऽ दै छै, ई कारी भऽ जाइ छै। अपनेके देख सकै छी ई दृश्य जे एतऽसँ आयल सफेद पानि, ई सफेद पानि जे छै से एहिसँ उम्हर सफेद पानि छै। ताहिके बादमे ई पानि एगो छोड़ल गेल छै, जे पानि अपनेके एतऽके एहिठाम जे पेपर मिल, एवरेस्ट पेपर मिल महेन्द्रनगरके, ताहिमे सँ आबि रहल छै। ई पानि एगो नदी जकाँ छै, नाला जकाँ, जाहिके माध्यमसँ अपने सब ई देख सकै छियै। एहि तरफ जे देख सकै छियै से ई पानि जे आबि रहल अछि से वएह पेपर मिलसँ आबि रहल अछि। ई पानि जे कारी पानि अपने सब देख सकै छियै, विषादी पानि जे अनेको जीव जन्तु आ लगायत आसपासमे चरै जीव जन्तु, गाय वस्तु सबके, तकर बादमे जते भी जनावर छै तकरा सबके, परिन्दा सबके लेल, चिड़ै सबके लेल सेहो पानि पीबऽके एगो साफ स्रोत एतऽसँ जे पहिले छलै साफ से एहिठमनसँ गन्दा भऽ जाइत अछि। आदमी बाध्य भऽ कऽ, एहि टोलाके आदमी सब सेहो एहिठमन आबिकऽ एहिसँ एते दूर लाल पानि छै इम्हर, तऽ उम्हर काम नहि कऽ कऽ जिम्हर साफ पानि छै तिम्हर जाय पड़ै छै हुनका सबके। एकर समस्या तऽ देखै छियै, दुर्गन्धे गन्हाइ। हाँ। कते दिनसँ एहन? ई जहिया से फैक्ट्री चालू भेलै तहिया से ही पानि। आब देखियौ, आब पोखरियो सब खना के आब पोखरियो यही पानि से भरि लेलकै। कहाँ फिल्टराइज करी? कहने छलियै हम सफा पानि निकालि के दऽ देबै, तऽ कहाँ सफा पानि निकालने? ओहने पानि देखबे करै छी। ई फैक्ट्री कहने रहै जे हम पानि साफ कऽ कऽ तकर बादमे हाँ, पानि सफा कऽ के तब हम छोड़ब पानि कहिके, तऽ कहाँ हुआ? देखै छियै, करिकबा पानिके करिकबे पानि। एकर दुर्गंध सेहो एतऽ धरि आबि ए भोरे भोरे आउ ने, बुझायत वोमिट भऽ गेलै, तेना तेना भऽ गेल, भऽ जाइ। तेहन अवस्था। हाँ। आ ई सर कतऽ तक, ई कते दूर जा ई इंडिया तक पुगे, पिपरा पिपरा दऽ के इंडिया तक पुगे ई पानि। पिपरा होइत इंडिया तक? हाँ। ई है, अब तऽ पूरा इम्हर पूरा मतलब हाँ, अयगुन से अहाँ जतऽ जाउ, मठियानी तक पुगल है इहे पानि। कहू, अहाँ चेक करू, इहे पानि है। इएह पानि एहने सबके हाँ। खून जकाँ लाल कऽ देने। हाँ, अहिना अहिना कारी के कारी। अहाँके मठियानी तक देखू, पिपरा लग दऽ के एना के घूमल है, मठियानी मठियानी तक गेल है। हँ, ओहि तक हमसब ई पानिके देख के आयल छी। लेकिन तक चलि जाए। हँ, लेकिन फिर भी पानिके कोनो व्यवस्थे नहि करि रहल है। विषादी पानि जे ओते बड़का पानिके स्रोतके दुर्गन्धित कऽ रहल छै से कतऽसँ आबि रहल छै? एखन जे अपने सब दृश्य देख रहल छियै से दर्शकवृन्द ई वएह दृश्य अछि जतऽसँ ई जे धुआँके दृश्य देख रहल छी, धुआँ निकलऽके दृश्य जे देख रहल छी से वास्तवमे एहि पेपर मिलमे सँ महेन्द्रनगरमे रहल एवरेस्ट पेपर मिलमे सँ जे बहुत पुरान मिल अछि ताहिमे सँ ई वायु प्रदूषण देख सकै छी अपने सब। ई जे दृश्य देख रहल छी वायु प्रदूषण एहिसँ कते होइत हैत, वायु प्रदूषणके दृश्य अपने सब एखन देख सकै छी। वायु प्रदूषण तऽ भइए रहल छै, लेकिन वायुके साथ साथ ई जलके सेहो दुर्गन्धित कऽ रहल छै। जलके एगो बहुत बड़का स्रोत एगो नदी जे छै जे अपनेके एहिठमनसँ लऽ कऽ पिपरा परसा होइत भारत तक बॉर्डर होइत भारत तक, नेपालके बॉर्डर भारतके बॉर्डर तक जायवला नदीके दुर्गन्धित कऽ रहल छै। जे पानि कतऽसँ से दृश्य अपने सब आब जे देख रहल छी अपनेके ई दृश्य जे देख रहल छी एतऽ दर्शकवृन्द, ई जे दृश्य अपने सब एतऽके दृश्य देख रहल छी से ई वएह छै, वएह ई कारी विषादी पानि वा दुर्गन्धित पानि जे ई पूरा एरियामे दुर्गन्ध मचेने छै वर्षोसँ। आ एहिसँ स्थानीय बासिन्दाके जीवन स्वास्थ्यके असर तऽ पड़बे करै छै, ताहिके अलावा एतऽ रहल जीव जन्तु परिन्दा सब जे छै, जे चिड़ै चुनमुन छै, ताहि सबके सेहो अपनेके पानि पीबऽके एगो जे जगह जगहपर व्यवस्था नदी सब रहल एहि सबपर, तऽ से एहन पानि जे रहतै, ई पानि जे नदीमे मिलतै ओहि नदीके पानि पीबऽ वा उपयोग करऽमे, इवन सिंचाइ करऽमे सेहो एहन पानिसँ सिंचाइयो नहि कयल जा सकैए। एहन पानिसँ सिंचाइ करतै तऽ की असर पड़तै? उएह जहर हम अहाँ अन्नके माध्यमसँ हमरा सबके भीतर जेतै। तऽ ई जे देख रहल छी से अपने सबके महेन्द्रनगरमे रहल जे पेपर मिल अछि, ताहि पेपर मिलसँ आयल दुर्गन्ध जे नदीके वर्षोसँ गन्दा करैत आबि रहल अछि, ई देख सकै छी अपने सब। एहि नदीसँ ई जे नदीके दुर्गन्धित कऽ रहल अछि से एहि कम्पनीमे सँ आयल ई केमिकल सब युक्त जे पानि छै, विषादी पानि कहियौ एकरा, चाहे कारी पानि छै, से ई देख सकै छी केहन अपनेके कते नदी जकाँ एगो पोखरि जकाँ, बहुत बड़का पोखरि जकाँ, तालाब सब जकाँ अपनेके बहि रहल छै। इहे ओ दृश्य अछि, देख सकै छी अपने सब जे कते विशाल अछि। ओहि कात सेहो एतऽ 3 गो बड़का बड़का जे छै से तालाब जकाँ भरल अछि एहि एहन गन्दगीके पानिसँ। आ इएह पानि जे छै से जाकऽ ओहि नदीके जे मुख्य नदी छै ताहिमे मिलकऽ नालाके माध्यमसँ वर्षोसँ बहायल जाइ छै। आ ई जे छै से वएह पानि ओहि नालाके जे मुख्य जल स्रोत छै ताहिके प्रदूषित करैत आबि रहल अछि। तऽ एखन जे अपने सब देख रहल छी से ई वएह ओहि कम्पनीके पेपर मिलके ठीक पाछाँवला दृश्य छै, जतऽ देख सकै छी गाय वस्तु सब अपनेके चरि रहल छै कोन रूपमे से। आ एतऽ जे छै से चराबऽके साथ साथ लोकके गाय वस्तुके प्यास मिटाबऽ लए पानि सेहो रहै, से पहिले व्यवस्था रहै। लेकिन एखन देखियौ कि एहन कारी पानि ई गाय पीब सकैए? महीँस सब छै एतऽ बान्हल छै, बरद छै, ई सब ई ओहन कारी पानि तऽ नहि पीब सकै छै। तऽ ई बाध्यता जे छै से अपनेके मात्र एहिसँ एगो मानवके क्षति मात्रे भऽ रहल छै से नहि, एहिसँ वातावरण आ एतऽ रहल जनावर जीव जन्तु चरा चुरंगी सबके असर पड़ि रहल छै। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के। ब्रेक के बाद और रियलिटी आ सरोकार वाला के जवाब लऽ कऽ आयब। ब्रेक बाद स्वागत है रियलिटी चेक में। 2061 साल साउन 12 गते सर्वोच्च अदालत विषाक्त पानि नदी में नहीं छोड़ अथवा सफा क के मात्र नदी में पानि मिलाबऽ परमादेश जारी केने छल। मुदा परमादेश जारी भेला 14 वर्ष बितलो पर लागू होबऽ नहीं सकल छै। एवरेस्ट मिलक लापरवाही के कारण औरही आ बिघी नदी पूर्ण रूप में प्रदूषित बनल छै। पानिक कारण खेत, मालजाल आ जलचर के असर तऽ करबे करै छै, मानव जीवन में सेहो प्रतिकूल असर कऽ रहल छै। उद्योग आसपासक कल सभक पानि सेहो प्रदूषित बनि गेल छै, जाहिसँ स्थानीयवासी कीन कऽ शुद्ध पानि पिय बाध्य बनल छै। हमरा सुनके देखै पानियो पियै लए बड़ तकलीफ होइए। अन्न खाइ छी से नहि धसाइत रहैए, तते महक अबैए, गन्ध अबैए से। आब हमसब कथी करब, बेबस नहि पड़ल छी। आब रास्ता चौक चौराहापर दोकान करै छी तऽ कतऽ जे घरोमे तेहने पानिके एहि चलते घरोके पानि तेहने भऽ गेल हइ। घरमे सेहो? हँ, ओहो आयरन चलि गेल हइ एहि पानिके वजहसँ। कागत जी का पानि ओहो निकलै हइ। कलोमे भात पानि दाँत उत मुँह कान सब कारी भऽ जाइ होइए ओहिके पानिसँ। हँ, अहाँ नहि पतियाइ छी तऽ कनिका जाकऽ पी कऽ देखियौ कते गन्ध दैए। तऽ हमसब कथी करू? अहाँ सब आब जे करबै से करियौ। हमरा सुनके तऽ नहि गाँवमे घर हइ, नहि चोरीमे खेत। हमरा सुनके बात लगतै के माल जालके पानि पीबैए तऽ खराबी पुगै हइ। एहिमे भी अथी अभी के दबाइवला हइ नहि? केमिकल से। हँ। विष वाला पानि। हँ, ओहो पानि सब हइ। मगर असर सब आइसँ नहि, तऽ बहुत दिनसँ भऽ गेल। अहाँके 40-42 सालसँ भऽ बनि रहलैए। तऽ अपन लोक गई अहाँके सब पहिने तऽ सब जगह चलै छलै पानि, तऽ कोनो बात नहि। आब तऽ एकेटा पानि चलै छै, तऽ ओहि पानिसँ आब जे किछु करै से समाज करतै, तखने किछु हेतै। तऽ माल जालके तऽ जानिएके असर करै छै, आदमियोके असर करै छै, मगर कयने की? तऽ ओसब की करै छै, ढौआ पोका लेलक, सीढ़ियो रहै, हँसला जिसला अपन ए भऽ गेलै, ढौआ लेलक बाहर। कोइ अखन धरि मतलब कोनो अइयो से कि कहाँ कहाँ तक लऽ कऽ छी। हमसब धान रोपै छली, धानसँ अगर जे ओ पानि चलि गेलै तऽ धान पूरे जरि जाइ छलै। अच्छा, धान जरा दै छै? धान जरा दै छै। आ नहि अहाँके विश्वास हइ तऽ अखन तो अहाँ जे बाली लगाउ आ ओहिसँ पटा दियौ, अगर नहि जरलै ने तऽ ओकर जिम्मेवारी हम छी। आब रहि गेलै आब माल जाल। माल जाल, माल जाल पियै हइ, ओहो असर माल जालके करै हइ। आब कते कहियै, एहन एहन जाँच तऽ बहुते अयलै। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ अखन हमसब स्थानीयवासी सबसँ बात कऽ रहल छी जे वास्तवमे एहि फैक्ट्रीसँ निकलल पानि जे छै, विषाधीवला पानि, कारी पानि, से मात्र एहि नदीके स्रोतके मात्रे नहि गन्दा कऽ रहल छै, बल्कि एतऽ रहल स्थानीयवासी सबके जीवनके सेहो प्रभावित कऽ रहल छै अनेक रूपमे। एक फेर अखन तो हमरा सबके कलमे पानिमे अखन तो हमरा सबके जे कालाके असर अबै हइ। पानिमे सेहो? हँ। अपनेसँ पाइप गड़बै छी? हँ, अपनेसँ पाइप हमरा सबके जे एहि पाइप हइ, आ नहि तऽ पानि चेक करू। पानि अगर नहि ठहरलै तकर बाद कोनो बात हइ। दर्शकवृन्द, तऽ ई देखलियै जे पाइप जे गड़ाबऽके व्यवस्था, यदि कोइ आदमी पाइप गड़बै छै अपन व्यक्तिगत पाइप, ताहिके बादो अपन पाइप गड़ेलाके बादो पानिमे जे छै से किछु मात्रा एहिके आबि जाइ छै। एतेक प्रभाव भऽ गेल छै, 40-42 सालसँ ई चलि रहल छै। तऽ ताहि लऽ कऽ एतऽके आसपासके जे वायु प्रदूषण मात्रे नहि, बल्कि जमीन, जल सब किछु प्रदूषित भऽ रहल छै आ सब कोइ प्रभावित छै। लेकिन अखन धरि एतऽ जे छै से एहि सम्बन्धमे बात करऽवला अनेको एलै आ गेलै, लेकिन अखन धरि काम किछु नहि होबऽ सकल छै। भाइ, ई कहतै डिब्बा लऽ कऽ कतऽ जा रहल छी? फैक्ट्री लग। कथी नाम यऽ अहाँके? प्रीतम राउत। प्रीतम राउत। ई पानि कैले अपन कलके पानि खराब अभी। खराब अबै छै? हँ। केहन? कारी। कारी अबै छै एहिके वजह से? हँ। कते दूर पर फैक्ट्री से कते दूर घर यऽ अहाँके? यहाँ आते है। एहिठाम छै? तऽ अपन कलके पानि खराब अबै छै, ताहि लए ओतऽसँ पानि लाबऽ पड़ै छै। आदरणीय दर्शकवृन्द, धन्यवाद भाइ अहाँके, पानि लाबऽ जाउ। दर्शकवृन्द, तऽ ई देख रहल छी अपने सब जे दृश्य से एतऽके स्थानीयवासी सब अपना कल होइतोमे, अपना पाइप होइतोमे बाध्य भऽ गेल छै दूर दूरसँ पानि लाबऽके लेल। ओ बौआ जे अखन गेलखिन हेँ से बौआ सेहो अपन कल छै, लेकिन ओहिके पानि कारी आबि रहल छै, कालो पानि। त्यसले कस्तो असर पार्छ? धेरै आइरन छ हामीहरूको। धेरै? धेरै आइरन छ। हामी पिँदैन यहाँको पानी, फ्याक्ट्रीको पानी खान्छौँ। अनि यसले अरू कस्तो कस्तो असरहरू पार्छ त जीव जन्तुहरू यता? अँ, पेट दुखाइत रहे, जिउहरू झमझमिन्छ। है। बहुते खराबी करे है पानी। बाहर से आनि कऽ पियै छियै हमसब। कतऽ, कते दूर जाय पड़ै छै पानि लाबऽ? एतऽ फैक्ट्री गेट लग से पानि लाबऽ। ओतऽसँ पानि आनि कऽ अपन कलके पानि मतलब खराब भऽ गेलै? खराब भऽ गेल। दर्शकवृन्द, एतऽ हमसब चलि आयल छी अखन मंगलपुरमे। एतऽ ई नदीके साइडमे रहल मंगलपुर गाममे जे एतऽके स्थानीयवासी सबसँ जानऽके लेल जे वास्तवमे केहन प्रभाव पड़ि रहल छै। तऽ ई ई पानी खराब करे है, हर कलो तक ला पी गेल है, बुझलिए? तऽ ई सब पानीके अपने इंतजार कर जाओ। से नहि कहैके हमरा। कलके पानि खराब एकदम, करके पानि खराब है, करके पानि चलि अबै है। हामीलाई त साँचो कुरा, ठुलो कुरा चाहिँ पानीकै समस्या छ। मजाले यी हाम्रा कलको पानी राम्रै उसको, हामीहरू चाहिँ नि कोसीको नदीको पानी खाए जस्तो खाएको पानी अहिले मोटो उस्तै खाना हुँदैन। ऊ फ्याक्ट्रीबाट बोतल बोतलमा ल्याएर खान्छौँ। त्यस्तो है, आफ्नो धाराको पानी खराब भइसकेछ। आफ्नो घरको धाराको पानी सबैको, यो गाउँैमा, एउटा मेरो मात्रै भन्दिनँ। पुरै गाउँको। पुरो गाउँकै, गाउँकै मान्छे सबै फ्याक्ट्रीकै ल्याएर खान्छन् पानी चाहिँ। दीदी, ई फैक्ट्रीमे से जे पानि अबै छै ताहिसँ केहन मतलब खराबी पहुँच रहल? खराबी पहुँचे, महकै केहने नहि केहने। आ ई पानिमे पीबऽमे प्रयोग करै छी कि कऽ सकै छी कि? आब नहि रही तऽ पीबी पड़ी नहि, नहि तऽ ओतऽसँ लबै छियै। बाहरसँ आनि? हँ, ओहि फैक्ट्रीसँ लबै छियै, धारामे से ओहिसँ लबै छियै। आ पीबी पड़ी, कथी करतै, नहि पीती तऽ। बाल बच्चा सबके, गाय माल, खेत पथार एकदम फोर पानी निकली है, सब खराब पानी। पीयू, खानो पकाबऽ जोकर पानी नहीं निकली है। खानो? हमसब बाहरसँ पानि लबै छी, ई फैक्ट्री, ओहि फैक्ट्रीके तरफसँ पानि लबै छी। ई पानी है एकदम रद्दी पानी। पानी फैक्ट्रीके ओर से ई पानी, करिकबा पानी ओर से पानी खराब भेल जाइ, दब भेल जाइ छलै, नहि तऽ नीमन पानी छलै कहाँ। मतलब ई पानि सब कते वर्ष से? पानी से सबसे बड़का समस्या है कि आदमी के पिए वाला पानी सबके पूरा गाँव में खराब भऽ गेल। उहे सबसे बड़का समस्या हमर नजर में। ई सुन तऽ छोट मोट तऽ हेबे करे, लेकिन सबसे बड़का तऽ आदमी के पिए वाला पानी है ने, उहे पूरा खराब। पूरा गाँव के? पूरा गाँव के। अहाँ पूछू ने पानी के बारे में, पूरा गाँव में पूछलू, घरे घर सब कोई कहत उहे बात। करिकबा पानि निकलि रहल छै, ताहिसँ केहन मतलब केहन खराब? ओ पानि हमसब नहि पियै छियै कि ओ तऽ खराब भऽ गेल छै। स्नान उस्नान कैली, बुझियौ तऽ मालो जालके पियैली तऽ ओहो तऽ माल जालके खराबी पहुँचलै। जब माल जालके खराबी पहुँचतै तऽ आदमियोके खराबी पहुँचतै। ताहिके लेल हमसब ओ पानि नहि पियै छियै। फैक्ट्रीमे जे पानि अबै छै ओहि टंकीपर, वहाँसँ बच्चा एक गैलन लेलक, 15 लीटर गैलन से उहे पानि पीली आ ओहिसँ खाना उना बनैली। आ फेर खतम भेल तऽ फेर जाउ? तऽ फेर खतम भऽ गेल तऽ फेर लाबऽ पड़ै छै। हमरा सबके पानिके एकदम समस्या छै। आब हमरा सबके पानी भऽ जेतना कीड़ा दिखाई अभी है, मारे खुदुर बुदुर अथी कऽ दै सब दिखाई आबै छै, दिन मारे महकै पानी। तेहन भऽ गेल। हँ, तऽ हमसब नहि पी छी ओहिमे के पानि। मात्र भनसा भात कैली आ उम्हरसँ लबै छी पानि पिए लागी। छी मंगलपुर की मे रहऽवला आदमी सबसँ हमसब बातचीत केलहुँ, देखली जे वास्तवमे हुनका सबके कते असर पड़ि रहल छै। एतऽ जे पीबऽवला पानिके बात करी, सबसँ पहिले तऽ आदमीके बात कयल जाय तऽ पीबऽवला पानिके अवस्था एहन भऽ गेल छै जे अपना कलके पानि लोक नहि पीब सकैए। पानि दूरसँ भरि कऽ लाबऽ पड़ि रहल छै। अपना 10 लीटर 15 लीटरके गैलन गैलन राखऽ पड़ि रहल छै लोकके, जे पानि भरि कऽ लेलक आ तकर बाद पानि पीबऽके बात होइ छै। दोसर बात जे एतऽ सिंचाइके दृष्टिकोणसँ सेहो ओहि पानिके प्रयोग नहि कऽ सकै छी। नदीमे यदि ओ पानि छै तऽ ओ पानि जे छै, यदि सिंचाइ कऽ दियौ अहाँ, धान रोपि कऽ पटा दियौ तऽ ओ जरि जाइ छै, बिया बाल बिया जरि जाइ छै, नहि होइ छै, सक्सेस नहि करै छै। तेसर जे अथी जे गाय वस्तु सबके दृष्टिकोणसँ यदि माल जाल जे उम्हर चरऽ जाइ छै तऽ सेहो ओहिके पानि पी लै छै तऽ बीमार भऽ जाइ छै। ओते विषाधी पानि जे छै, ओ ओते केमिकल सब मिलल छै ओहि पानिमे जे यदि ओहि पानिके या तऽ प्यूरिफाइ कऽ कऽ, फिल्टराइज कऽ कऽ ओहिमे छोड़ऽ सकै छै तब ओकर असर कम हेतै। आ ओकर असर एतऽके मात्र वायुमण्डलमे नहि, मात्र ई जमीनमे सेहो ओकर असर पड़ि गेल छै। भीतर भीतर तकके पानि खराब भऽ गेल छै। सर्वोच्च अदालत द्वारा परमादेश जारी केला 14 वर्ष बीत चुकल छै, तैयो कार्यान्वयन किया नहि भेल छै? तऽ एहि विषयमे उद्योगक पदाधिकारी सब संग जवाफ लेबऽ अपन टीवी के टीम मिल में पहुंचल छल, मुदा उद्योग के पदाधिकारी सब एहि विषय में किछु नहि बाजऽ चाहलक। वास्तव में सर्वोच्च के परमादेश किया कार्यान्वयन नहि भऽ रहल छै? तऽ आबक खंड में सरकारी सरोकार वाला के जवाब। हम की है, ठीक छै। अब हम ओहिमे जे है से हमसब, हमहूँ गेल रही एक दिन निरीक्षण करऽके लागी आ ओकर कागजात वगैरह मगैले छियै। आ निश्चित रूपसँ ओहिमे जे आबैवला जे ओहिसँ जे है से वातावरण जे प्रदूषण होइ छै, ओहिके लागि हमसब न्यूनीकरण करैके लागि भी हमसब जे है से हुनका कहले छियै पेपर मिलके, आओर न्यूनीकरण मतलब हम करब ओहिमे से ओ हमरा सबके जे है से जानकारी देले है। कहियासँ सर? मतलब 14 सालसँ ओ सब कोनो आब 14 सालके, आब सुनू ने, 14 सालके बात तऽ हम नहि कर सकै छी ने। जहियासँ हम मंत्री भेलियै, प्रदेश सरकार भेलैए, ई 14 सालके बात तऽ पूछैके चाही संघीय सरकारसँ। हमसब जहियासँ छी तहियाके बात करू, हमसब पत्राचार केलियै, हमसब जाके निरीक्षण केलियै। ओ मतलब कहलकै जे हम मतलब जे हइ से एकरा न्यूनीकरण करब। अब एके दिनमे तऽ सब किछु नहि हो जेतै, लेकिन न्यूनीकरण करैके लागि जे हइ से हमरा सबके जानकारी देले हइ। एहि लेल हमसब जे हइ से ओहिमे आशावादी छियै आओर आग्रह भी करऽ चाहै छी कि निश्चित रूपसँ जे प्रदूषण जे हइ ओकरा न्यूनीकरण कयल जाय। कते दिन आओर थोड़ा बहुत एकटा बात की हइ अपनेके, जहाँ उद्योग रहै छै तहाँ किछु ने किछु तऽ आखिर जे हइ से प्रदूषण तऽ होइ छै। अखुनते हमसब जे हइ से उद्योग खोलैके बात करै छी, उद्योगसँ जे किछु तऽ आखिर ओकर जे धुएँ निकलतै ओहिसँ तऽ प्रदूषण तऽ होतै। आब ओहिसँ यदि डरेबै तऽ ओ तऽ उद्योग नहि मतलब खोलैके नहि चाही। तऽ निश्चित रूपसँ हँ, लेकिन तभी जे जनताके असर नहि पड़ैके चाही, जनताके जे असर पड़ैवला हइ ओहिमे जे हइ से क्रमिक रूपसँ ओकरा न्यूनीकरण करैके चाही। आओर न्यूनीकरण करैके लागि हमरा सबके बात कएले हइ आओर हमसब फेरसँ हुनका सबके तगादा करबै आओर जे हइ से ओकरा जाँच पड़ताल करबेबै कि ओकरा न्यूनीकरण करू, जल्दसँ जल्दी करू। आब न्यूनीकरण केलकै नहि केलकै तऽ फेरसँ जे हइ से अपन ओहिके की कहै छै जे चेक करऽके लागि यहाँसँ कर्मचारीके पठेबै, जे वातावरणके जे कर्मचारी हइ हुनका पठेबै मंत्रालय। बेस, तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com मे ईमेल कऽ सकै छी वा फोन नंबर 041 530 601 में फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेकमे अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।